नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना। समाचार शुरू करी जेठ 1 गते से हफ्ता में 2 दिन सार्वजनिक विदा रहल मुख्य प्रसंग से। शिक्षा मंत्रालय जेठ 1 गते से निजी आ सार्वजनिक विद्यालय में हफ्ता के 2 दिन विदा रहल औपचारिक निर्णय सुनौने अछि। बुध दिन बैसल मंत्रालय के बैसार से जेठ 1 गते से शनि आ रवि दिन विद्यालय में विदा देल गेल औपचारिक निर्णय सुनौने अछि। शिक्षा मंत्रालय के प्रवक्ता दीपक शर्मा के अनुसार आब शनि दिन बाहेक रवि दिन सेहो विद्यालय सब बंद रहत। अखन रहल विद्यालय समय के यथावत रखैत शुक्र दिन आधा छुट्टी के व्यवस्था समेत हटाओल गेल अछि। तहिना क हिउँदे विदा, वर्षे विदा, स्थानीय विदा आ पर्व विदा समेत कटौती क आब वर्ष में अधिकतम 30 दिन मात्रे विदा रह निर्णय भेल अछि। पाठ्यभार पुगाबऽ लेल विदा अवधि छुटियाओल गेल प्रवक्ता शर्मा के जान कहब रहल अछि। एहिसँ पहिने सरकारी विद्यालय से में हिउँदे आ वर्षे विदा क कुल 45 दिन आ स्थानीय पर्व विदा क 5 दिन करैत 50 दिन विदा पाबऽ व्यवस्था छल। आब ई सब विदा में कटौती क क वार्षिक 30 दिन मात्रे विदा देबऽ व्यवस्था मिलाओल गेल सर्कुलर जारी कयल गेल अछि। बैसाख 30 गते होबऽ लागल स्थानीय तह के निर्वाचन में होबऽ सकबाक जोखिम के मध्यनजर करैत सरकार प्रहरी के सुरक्षा व्यवस्था कड़ा बनौने अछि। निर्वाचन के सुरक्षा के लेल निर्वाचन होबऽ से पहिने 72 घंटा आगा सीमा नाका बंद कयल गेल संगे संभावित जोखिम होबऽ नहि देबाक लेल सुरक्षा व्यवस्था के कड़ा कयल गेल अछि। विशेष सूचना के आधार में नेपाल के मध्य प्रदेश में सुरक्षा थ्रेट रहल प्रहरी जानकारी देने अछि। मध्य प्रदेश में भय रहित मतदान कराब सीमा नाका बंद कयल गेल अछि। देश भरि के मतदान केंद्र सब मध्य मध्य प्रदेश में रहल 1063 टा मतदान स्थल आ 2099 टा मतदान केंद्र के अति संवेदनशील के रूप में वर्गीकरण करैत सुरक्षा व्यवस्था कड़ा कयल गेल अछि। सबसँ बेसी धनुषा के 183 टा मतदान स्थल आ 334 टा मतदान केंद्र के अति संवेदनशील के रूप में वर्गीकरण कयल गेल अछि। संगे सप्तरी में 208 मतदान स्थल आ 380 मतदान केंद्र के अति संवेदनशील के रूप में समेत वर्गीकरण कयल गेल अछि। तहिना सिरहा में 170 टा मतदान स्थल आ 382 टा मतदान केंद्र के अति संवेदनशील के रूप में वर्गीकरण करैत सुरक्षा रणनीति अनुसार प्रहरी परिचालन कयल गेल अछि। तहिना महोत्तरी में 110 मतदान स्थल आ 214 मतदान केंद्र, तहिना सर्लाही के 103 मतदान स्थल आ 205 मतदान केंद्र, रौतहट में 83 टा मतदान स्थल आ 161 टा मतदान केंद्र, बारा में 144 टा मतदान स्थल आ 256 टा मतदान केंद्र संगे परसा में 62 टा मतदान स्थल आ 167 टा मतदान केंद्र के अति संवेदनशील के रूप में वर्गीकरण कयल गेल अछि। ओतऽ सेहो सुरक्षा व्यवस्था कड़ा कयल गेल स्रोत द्वारा जानकारी आयल अछि। नेपाल में थप 21 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल अछि। देश भरि कयल गेल 3070 टा पीसीआर परीक्षण के क्रम में 18 गोटे आ 718 टा एंटीजन परीक्षण के क्रम में 3 गोटे में कोरोना के संक्रमण पुष्टि भेल अछि। कोरोना के कारण बुध दिन किनको मृत्यु नहि भेल मंत्रालय जानकारी देने अछि। तहिना बीतल 24 घंटा में थप 16 गोटे संक्रमित नीक होइत अखन धरि नेपाल में अखन नेपाल में 187 सक्रिय संक्रमित आइसोलेशन में रहल मंत्रालय जानकारी देने अछि। सिरहा के गोलबाजार नगर पालिका 2 गुरुधाम में मतदाता के घर घर पहुंचकर चुनाव चिन्ह देखबैत प्रति व्यक्ति 2000 से लऽ कऽ 5000 रुपया बांटि रहल अवस्था में गोलबाजार नगर पालिका 2 गुरुधाम के नेकपा माओवादी केंद्र के कार्यकर्ता 55 वर्षक प्रेम लामा के नियंत्रण में लेल गेल अछि। लामा के संग में से मतपत्र आ 54,000 रुपया बरामद कयल गेल प्रहरी जानकारी देने छनि। स्थानीय लामा के नियंत्रण में लऽ कऽ गोल बाजार प्रहरी के जिम्मा लगाओल गेल अछि। लामा के मतपत्र आ रकम सहित स्थानीय नियंत्रण में लऽ कऽ प्रहरी के बुझेने संगे आवश्यक अनुसंधान भऽ रहल इलाका प्रहरी कार्यालय गोल बाजार के प्रहरी निरीक्षक राजू केसी जानकारी देने छनि। गोल बाजार नगर पालिका में माओवादी केंद्र सँ मेयर में पुनः देवनाथ साह उम्मीदवार बनल संगे लामा हुनकरे आदमी रहल स्थानीयवासी सबके कहब अछि। भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी नेपाल आब सुनिश्चित भेलाक बाद हिनकर सुरक्षा व्यवस्था मिलाबऽ लेल भारतीय वायुसेना के विमान नेपाल अवतरण केने अछि। जेठ 2 गते 2005 से 63ठम बुद्ध जयंती के लुम्बिनी में होबय लागल आयोजना में भारतीय प्रधानमंत्री मोदी के सुरक्षा व्यवस्था मिलाबऽ लेल भारतीय सुरक्षा स्तरीय सुरक्षाकर्मी के टोली रूपन्देही आयल छल। बुध दिन भैरहवा स्थित गौतम बुद्ध अंतर्राष्ट्रीय विमानस्थल में भारतीय विमान मार्फत उक्त टोली नेपाल आयल अछि। विमान में भारतीय सैनिक अधिकारी सब रहल छलनि तऽ जेठ 2 गते लुम्बिनी में आयोजना होबय लागल बुद्ध जयंती विशेष समारोह में भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आबि रहला सँ हुनकरे सुरक्षा के लेल ई व्यवस्था करऽ लेल ओ सैनिक सब नेपाल आयल स्रोत द्वारा जानकारी आयल अछि। टोली में 30 गोटे रहल संगे विमान आइ पुनः भारत घुरल अछि। स्थानीय तह निर्वाचन के लेल आइ सब विद्यालय सब बंद भेल अछि। विद्यालय सब आब 6 दिन धरि बंद रहत जानकारी आयल अछि। सरकार मतदान के दिन बैसाख 30 गते मात्रे विदा देने निर्णय केने छल, मुदा अधिक सामुदायिक विद्यालय सब में मतदान केंद्र राखल गेल। कतेको शिक्षक सब निर्वाचन में खटल आ कतेको मतदान करऽ लेल अपन जिला गेला सब विद्यालय सब 6 दिन बंद करबाक निर्णय कयल गेल अछि। एहिसँ पहिने शिक्षा तथा मानव स्रोत विकास केंद्र 77टा शिक्षा विकास तथा समन्वय इकाई के मतदान केंद्र कायम भेल विद्यालय में 28 गते से 30 गते धरि 3 दिन विदा देब निर्देशन देने छल। बैसाख 31 गते शनि दिन पड़ल आ सरकार जेठ 1 गते से हफ्ता के 2 दिन विदा अर्थात रवि दिन सेहो सार्वजनिक विदा देब निर्णय केला से रवि दिन विदा संगे जेठ 2 गते बुद्ध जयंती रहल आ ओहो दिन सार्वजनिक विदा देल गेला से 6 दिन विद्यालय बंद रहत। नेकपा माओवादी केंद्र सिरहा में बागी उम्मीदवार सहित 15 गोटे के कार्यवाही करैत पार्टी से निष्कासन कयल गेल अछि। पार्टी निर्णय विरुद्ध सिरहा के करजनहा नगरपालिका मेयर पद में बागी उम्मीदवारी देने योगेश्वर राउत सहित 15 गोटे के माओवादी केंद्र पार्टी से निष्कासन कयल गेल जानकारी करौने अछि। करजनहा नगरपालिका में माओवादी केंद्र निवर्तमान मेयर गंगा पासवान के फेरू मेयर के उम्मीदवार बनेने बाद माओवादी के योगेश्वर प्रसाद राउत बागी उम्मीदवार देने छलनि। बागी उम्मीदवार राउत के सहयोग केने कहैत माओवादी जिला समन्वय समिति के सभापति रामचंद्र ठाकुर मेयर के बागी उम्मीदवार राउत कार्यकर्ता सब राम अवतार राय, शक्ति लामा, दिलीप नायक, राम नरेश राउत, जय राम शाह, राम भरोस यादव, ओम प्रकाश महतो, केदार कोइराला, शुभ नारायण महतो, चंद्रदीप महतो, ललिता लामा, भरत महतो आ श्याम लामा के पार्टी के साधारण सदस्य समेत नहीं राखल गेल जेहन कार्यवाही केने माओवादी मध्य प्रदेश इंचार्ज गणेश शाह जानकारी विज्ञप्ति द्वारा करौने छनि। एहिसँ पहिने माओवादी सिरहा के गोलबजार नगरपालिका में मेयर के बागी उम्मीदवार रामचंद्र महतो, उपमेयर के उम्मीदवार वासना मोंगतान, वार्ड नंबर 6 के अध्यक्ष उम्मीदवार कमल स्यांग में प्रदेश सदस्य प्रवेश लामा सहित 6 गोटे के पार्टी के साधारण सदस्य समेत नहीं राखल जेहन माओवादी कार्यवाही क चुकल अछि। देश भरि के सबटा मतदान स्थल में सीसीटीवी कैमरा से निगरानी करऽ असंभव भेल निर्वाचन आयोग जानकारी देने अछि। सबटा मतगणना स्थल में सीसीटीवी जड़ान संभव नहीं भेलाक बाद वीडियो रिकॉर्ड कयल जाइत निर्वाचन आयोग जानकारी करौने अछि। निर्वाचन आयोग संघीय मामला तथा सामान्य प्रशासन मंत्रालय सबटा 753टा स्थानीय तह के मतगणना स्थल में सीसीटीवी कैमरा राखब व्यवस्था के लेल परिपत्र केने छल। जाहि अनुसार स्थानीय तह व्यवस्थापन कर नहीं सकला से आधा से कम स्थानीय तह में मात्र सीसीटीवी से मतगणना के निगरानी संभव भेल जानकारी देने अछि। देश भरि 10,756टा मतदान स्थल आ 21,955टा मतदान केंद्र तोकल गेल अछि। सब मतदान स्थल से मतपेटिका संकलन क कऽ निर्वाचन अधिकृत के कार्यालय में जमा कयल जायत। ताहिके बाद 753 स्थानीय तह में मतगणना संगे दुर्गम स्थान के मतदान स्थल में बिजली इंटरनेट के सुविधा नहीं भेला के कारण सीसीटीवी कैमरा राखब संभव नहीं रहल निर्वाचन आयोग जानकारी देने अछि। काठमांडू से धनगढ़ी के लेल उड़ल श्री एयरलाइंस के विमान आकस्मिक अवतरण केने अछि। 87 गोटे यात्रु वहि बुध दिन धनगढ़ी के लेल उड़ल विमान के एक इंजन फेल भेलाक बाद काठमांडू में आकस्मिक अवतरण कयल गेल अछि। विमानस्थल के प्रवक्ता टेकनाथ सिटौला के अनुसार 12:08 में त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल में आकस्मिक अवतरण कयल गेल अछि। आकस्मिक अवतरण कयल गेल जहाज के सब यात्रु अखन सुरक्षित रहल हुनकर कहब छल। सुरक्षित अवतरण कयल गेल जहाज के प्राविधिक जांच समेत भ रहल अछि त उक्त विमान के आकस्मिक अवतरण कयल गेल समय अन्य विमान सब आकाशे में होल्ड क क राखल गेल छल। पर्सा के वीरगंज स्थित नेपाल भारत सीमा नाका संगे बीतल राति 12 बजे से सम्पूर्ण नाका सब बंद कयल गेल अछि। स्थानीय तह निर्वाचन अवधि भरि सीमा नाका बंद रहत। नाका से होइत आयल आवत जावत रोकऽ लेल नेपाल के मात्र नहि भऽ कऽ भारतीय सुरक्षाकर्मी सेहो संयुक्त बॉर्डर पेट्रोलिंग कऽ रहल अछि। काउंटर पार्ट संग बैसार बैसल संयुक्त पेट्रोलिंग कर निर्णय कयल गेल पर्सा के एसपी रमेश बसनेत जानकारी देने छथि। वीरगंज स्थित मुख्य नाका आ सहायक नाका सब में नेपाल प्रहरी, सशस्त्र प्रहरी बल आ भारतीय सशस्त्र सीमा बल के संयुक्त गश्ती देखल गेल छल। बैतडी सहित सुदूर पश्चिम प्रदेश के पहाड़ी जिला में भूकंप के धक्का महसूस कयल गेल अछि। भूकंप मापन केंद्र सुर्खेत के प्राविधिक सहायक तीर्थराज दहाल के अनुसार आइ भिनसर 10:18 में 5.3 रेक्टर स्केल के भूकंप गेल अछि। उक्त भूकंप के केंद्र बिंदु दार्जुला से 30 किलोमीटर पश्चिम भारत में रहल जानकारी देल गेल अछि। भूकंप के धक्का सुदूर पश्चिम के बैतडी, दार्जुला, बझांग आ डडेलधुरा में भूकंप के धक्का महसूस कयल गेल छल। भूकंप से अखन कोनो क्षति नहि भेल विवरण सामने आयल प्रहरी जानकारी देने छनि। एहिसँ पहिने बैसाख 6 गते सेहो सुदूर पश्चिम के सैन पसेला केंद्र बिंदु भऽ कऽ 4.1 रेक्टर स्केल के भूकंप गेल छल। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। सोन के दाम आइ 1000 रुपया से घटल अछि। आइ सोन के दाम तोला में 97,000 रुपया में कारोबार भ रहल नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ जानकारी देने अछि। काल्हिखन सोन के दाम तोला के 98,000 रुपया में कारोबार भेल छल। तहिना आइ चांदी के दाम सेहो तोला में 30 रुपया से घटल अछि। चांदी आइ तोला के 1245 रुपया में कारोबार भ रहल महासंघ जानकारी करौने अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। श्रीलंका में सरकार विरोधी प्रदर्शन रोक सुरक्षाकर्मी के कानून उल्लंघन केनिहार सबके गोली दाग आदेश देल गेल अछि। इतिहास में अखन धरि खराब आर्थिक संकट के लऽ कऽ प्रदर्शनकारी राष्ट्रपति गोटाबाया राजापाक्से के राजीनामा मांग कर रहल अछि। सोमदिन गोटाबाया के भैया महिंदा राजापाक्से प्रधानमंत्री पद से राजीनामा देने छलनि, मुदा ताहि के बादो हिंसा नहि रुकल अछि। सरकार सार्वजनिक संपत्ति लूटने वा जीवन में हानि कर रहल कोनो व्यक्ति है हुनका गोली दाग आदेश देने अछि। राजधानी कोलंबो के सड़क समेत गश्ती कर 10,000 सेना, नौसेना आ वायु सेना के कर्मचारी सब तैनात देखल गेल अछि। सुरक्षाकर्मी के परिचालन के बावजूदो मंगल दिन दोपहर में भीड़ शांतिपूर्ण प्रदर्शनकारी सबके सुरक्षा नहीं देने आरोप लगबैत शहर के एक शीर्ष प्रहरी अधिकारी पर आक्रमण कयल गेल छल। कोलंबो के गाले फेस ग्रीन में सेहो भीड़ सब जमा भेल छल। तहिना सोम दिन से भऽ रहल प्रदर्शन में 8 गोटे के मृत्यु भेल अछि। तहिना झड़प में 200 से बेसी गोटे घायल भेल राजधानी के मुख्य अस्पताल जानकारी देने अछि। किछु सरकार समर्थक भीड़ केने हमला से घायल भेल छनि तऽ किछु भीड़ ऊपर प्रहरी आंसू गैस प्रहार केला से घायल भेल छनि। प्रधानमंत्री के समर्थक विरुद्ध मुद्दा दायर कयल गेल प्रदर्शनकारी सबके पक्ष में काज भऽ रहल वकील सब जानकारी देने छनि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।